हे किया बैठल छहक? तऽ की करबै? बैठलेमे राज काज हेतै? तहने टा देखल छियै, आब नहि छनि दोसर पुतोहु। एखन तऽ बात बिसलियै हन आ गिरबो करै छियै। दोसर पुतोहु ओकरा कहै छियै तऽ ओ कहै छै हम नहि झाड़बो घर। तू कहै छहक हम नहि झाड़बो घर, घर झाड़ल जेतै, धोअल माजल जेतै, जे नीपैवला छै ओकरा ढौरबहक नीपबहक, आ कि आबिके आ बैठ रहल हक एतऽ। हमहीँ टा पुतोहु हमरे पर लगल रहै छै, सौंसे राज हमरे टा दऽ देतै। तोरे टा नहि दऽ देबऽ। ओकरा कहै छियै तऽ ओ कुत्ता जकाँ दशा करै छै, तू ओकरा कहै छियै तऽ ओ तू कुत्ता जकाँ दशा करै छह। तऽ घर दुआरे दिवालीके ओनाही रहतऽ। अपने झाड़ि लेथिन आ नीक करि लेथिन। जेकरा दू दू टा पुतोहु रहतै तऽ बुढ़िए जेतै करै लए। हमरा ई बाँहि कनकनाइ छै, हाथे नहि उठै छै से हम झाड़बै। तऽ बुढ़िया नहि करतै? बुढ़िया टा पुतोहु गोसाइबा बनल रहतै, एकटा पुतोहु पर लगल रहतै तऽ बुढ़िए नहि करतै? इएह बड्ड चालि खराब छौ तोरा आओरके। अढ़े ही से ओ करतै तब करबै, ओ नहि करतै तऽ हम नहि करबै। ओ खेतै तऽ ओढ़तै पिन्हतै तऽ हमहूँ ओढ़बै पिन्हबै। खाय कालमे कहै छहक जे उएह खेतौ तब हमहूँ खेबौ, तब तऽ पहिलैये खा कऽ चलि जाइ छह। कथी लए बजै छी? आँय, कथी लए बजै छी? दिवाली छै ने बौआ। हँ। तऽ कहै छियै कि ओकरा कहै छियै घर झाड़ै लए तऽ ओ कहै छै हमरा बुते नहि हैत। हँ। नहि माटि साटै छै, नहि घर दुआर झाड़ै बहारै छै, नहि नीपै छै, नहि ढौरै छै। हँ। आ एकरा कहै छियै तऽ इहो एलै हन बादसँ ओतऽ बैठल छै। एकरो कहै छै हे घर दुआर झाड़ऽ गऽ, बाहरऽ गऽ, ऊपरसँ धोइ धकारि दहक ओहि ईंटावला घरके, ओहिके ढौर लए अङ्गना घरमे माटि साटि लए। तऽ इहो कहै छै हमहीँ टा पुतोहु छियनि, ओ पुतोहु नहि छै, तऽ हम ककरा कहबै? एकरा देखै छी? हँ। अगर चेहरा तकी तऽ केहन लगै छै देखैमे? ओ तऽ देखै छियै दुबरा गेल छै। दुबरा गेल छै? एक तऽ कार्य खोट खोट छै, ऊपर से झोल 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 झाड़ते और करिया जेतै। एकरा कुछो नहि कही। एहि डब साबुन लए कऽ नहाय छै गोर होइ लए, ओकरा नहि कुछो कही। तऽ घर दुआर ओनाही पड़ले रहतौ। तू गोर छी जो तू झाड़ि ले, एकरा नहि कुछो कही कुछो। रौ तोहूँ वएह गप कहै छी, तोहर कनियो वएह गप कहै छौ जे अहाँ अपने कऽ लिअ। तऽ ई बेटी पुतोहु रहला पर हम अपने जेबै करै लए घरवार? आ कहियो लेबही एक दिना तऽ की भए जेतौ? देख एके दिनमे भऽ जेतै एते घर दुआर झाड़ल बहारल? तब 2 दिन 3 दिन लगतै चारू बीटा घर जे छै से। भोर के खा लेहन, काम करै लए भीड़ जेहन। ई बाँहि कनकनाइ छै, ई बाँहि हमरा तऽ हमरा नहि होइ छै एना कऽ झाड़ू पोछा दे। घरे दुआर झूठो बाँहि कनकनाला, दोसर कहै छै तखने नहि अथी होइ छै। बाप रौ बाप रौ बाप, कोनो गौरसँ नहि चलऽ दै जाइ छै। ई बुढ़िए काल छै घरमे। जब तक जिंदा छी तब तक सारा काम तू कर। एकर काम सिर्फ खाना बनेनाइ आ खिएनाइ, बाकी अंगना घर के माल जाल ओ तऽ घासो लए चलि जाइ छौ ने, लेकिन ओ घास लए नहि जेतौ काल्हि, बुझलिही? ओ घासो लए नहि जेतै? नहि, तू जो बात के काम छै बूढ़ सूढ़ के ना रे। तऽ बूढ़ सूढ़के छै तऽ आब तऽ हमरा बोझे नहि उठै छै, बोरे नहि उठै छै, तऽ हम केना करबै? लेकिन थारी के भात उठै छौ, थारी में के भात से किया नहि उठै उठतै? छौ। से तऽ खायमे तेजी रह। रौ तऽ थारी महक भात देखी, कतनो बूढ़ छै ने गुड़ कबो करै छै। हँ। तऽ सेहो एक छिपा भात खाइ छै। हँ। आँय, आ हम तऽ एकटा टहल करै छियौ तब खाइ छी। अखन जे हमरा नहि दै छी, कहै छी जे खायल होइ छौ, तऽ जाहि दिनमे अथबल भऽ जेबै ताहि दिनमे तऽ तू हमरा खाइयो लए नहि देबही ने। ए खाय लए देबो की, खा कऽ सब गोटा के बचि जेतै ने आ हंडी में सटल रहतै जरला सब, से खोखरि के आनि के तोरा दऽ देबो। बाप रो बाप। डेढ़िया पर बैठा देबो, अगर खा कऽ बचतौ तऽ देबो, बुझलिही? हँ। आ नहि तऽ भुखले मरे। चल घर चल। अरे बाप रे बाप रे बाप, एहन नहि देखने छलियै बेटा। जब बेटे ई गप कहै छै तऽ पुतोहु तऽ आओर वएह सिखतै ने, ओहिना ने करतै पुतोहुओ। ई तऽ भनसियाके सिखबै छै जे एना बजबै तऽ हमर भनसिया सिखतै तऽ बुढ़ियाके नहि देतै खाइ लए।